बाबू रे बेटा, हम तोहर बाबू के खोज के लएबे, कहीं नहीं जाय देबे हुनका हम अपना सबके छोड़ के। नहीं बाबू कहाँ चले गए, तला मैं बेटा के छोड़ के हम तो चल भी आ करबे। एना केना छोड़ देते, एना केना छोड़ देते, कखनो नहीं छोड़ देबे। हमरा छोड़ के दोसर बियाह कर लेते नहीं। अरे हमरा छोड़ के दोसर बियाह कर देते, हमर बेटा फिर कहाँ जेते, कहाँ जेबे दुनू यार बेटा? मैं जब बाबू तो चल भी आ कर लेते तो अपना मैं बेटा के चलब। एहन कुछ नहीं होते, हुनका हम दोसर बियाह कर ही नहीं देबे। ये जरा पट्टी वाली कनिया, कनिया, हाँ अरे की भेल, कथी लै बौआ कोने छै, कतऽ चललहुँ हो? की कहै छी दीदी, हम तो जिंदगी से परेशान भऽ गेल छी। कनिया, अरे किया कोने छी अहाँ? आँय? कानून नहीं तो की करूं? की भेल? देखियौ ने, छोट छोट बात लऽ कऽ घर में झगड़ा भेलै। हम इएह बात सँ 4-5 दिन सँ हमरा से बजो भुकने छलखिन, बाहरे बाहरे रहै छलखिन। बौआ नहीं बोल। और अचानक अचानक कहे हम दोसर बियाह कऽ लेब। ओ दोसर बियाह करऽ पुछियौ तऽ। गेलखिन, दोसर बियाह करऽ गेलखिन। दोसर बियाह करै छथिन? ये हुनका माथा में की भऽ गेलियै? आँय? ओते सुंदर पत्नी छै, एते सुंदर बेटा छै, आँय? आ छोटा मोटा झगड़ा के कारण जे छै दोसर बियाह कऽ लेतै, आँय? एहनो एहनो कहीं मनुख भेलै हन? दीदी, अगर हमर दुल्हा शादी कर लेते तो फिर हम दोनों माय बेटा कहाँ पकड़ब? कनिया, अहाँ चिंता नहि करू, नहि किछु हेतै। आँय? आ ई थोड़े छै कि बियाह कऽ लेतै, आँय? गाँव समाज के लोक नहि छै जे ओकरा थूक देतै लोक, आँय? देखियो ना चाची, पता हो न चले अखिल बाबू गेले तो गेले कत, कि समझ में नहीं आवे। हम कहाँ जाके खोजी? ये कनिया। दीदी, अगर हिनका देखेते तो हुनका समझौथिन ना, हमर अच्छा। घर वाला के समझौथिन ग। अच्छा, हम समझेबै कनिया, अहाँ चिंता नहि करू। अहाँ कतऽ जेबै एना बौआ अइला बौआ के लऽ कऽ, आँय? हमरा पता लगल कि कतौ गेलै हन शादी करे जाइ छी, रोकबै हुनका, रोकबै। अगर शादी कर लेते तो फिर की अच्छा, होतै? किछु नहि तऽ ठीक छै, अहाँ जाउ जाउ। यो जल्दी चलो मैं। अरे बेटा, जल्दी चल। चल चल, कहाँ जाके खोजबै? चल चल। हे भगवान, कहियो तऽ केहन केहन लोक होइ छै एहि दुनिया में, आँय? अरे बीबी बच्चा होते हुए दोसर शादी करे ला जाइ छै। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। देखू, हम आइ यहाँ से शादी कऽ कऽ बहुत खुश छी, बहुत खुश। हमहूँ अहाँसँ शादी कऽ कऽ बहुते खुश छियै। बहुते खुश छियै ने? हाँ। एनाही हम अहाँके हमेशा खुश रखब और अहूँ हमरा हमेशा खुश रखब। होतै। अहाँके तऽ हम पहिनहिए बता देने छी, हम शादीशुदा छी और एगो हमरा बच्चो यऽ। अगर उ सब कुछो बाजत तऽ ओकर बात के अहाँ बुरा नहि मानब। हम किया बुरा मानलियै? अहाँ हमरा से प्यार करै छी ने, तऽ ओहिसँ बढ़ि के हमरा कुछो नहि, केकरो बात के हम बुरा नहि मानबै। हाँ बस, और प्यार के बात करै छी, अरे दिलो जान से ज्यादा अहाँ से प्यार करै छी। हमहूँ। आ जखन अहाँ जे चीज कहबै ओ चीज हम अहाँके 1 मिनट में हाजिर कऽ देब। लोक सबके गहूम केहन चिकन देखै छी केने छै से हम खेसारी कऽ के पछता रहल छी। साग तोड़नी सब कते उपद्रव करिया से नहि कही, साग तोड़ि लैया, साग तोड़नी सब मिल जेतै तऽ टांग हाथ ने हम तोड़ि देबै सबके। दाइ गे, किया करै छै? की बात छौ नाना? गोर लगै छियौ बाबू। नाना, गोर लगै छियै। किया करै छै? की बात छौ बाबू? हम तोरा नहि बने भटकि रहल छियौ। नहि नहि मने भटकि रहल हमर छी। जिंदगी तऽ तबाह भऽ गेलौ बाबू। तबाह किया भऽ गेलौ? की बात छौ से बाज ने। नाना हो, बात एहन छै कि बाबू के आ माय के किछु दिन से लड़ाई झगड़ा चलै छलै। नहि माय के टोकै छलै बाबू, नहि हमला टोकै छलै। अब पता चलल हन कि बियाह कऽ लै गेलै, बुझला? ई की बात बाजै छी तू, आँय? विवाह केना ई कऽ लेतै, आँय? बियाह ने ओकरे खोजै छियै, की कहै छै बाबू? ओकरे तोहर खोजै नाती छी? सही कहै, सही कहै। ई बात सहिए छै? हाँ बाबू, सही कहै छै। ई की बाजि रहल छी तू? एहन नीक नमहनवा छलै आ से केना कऽ लेतै? से नहि समझ में आवे है कि आखिर की ओकरा माथा में घुसले नहीं घुसले से ओ दोसर बियाह कर गेलै। कोन कोन मंदिर में कोन कोन कोर्ट में जाकर नहीं खोजलिए, कतौ नहीं मिलले, कतौ नहीं मिलले। कहली ओतऽ शादी करैत होते, लेकिन नहीं, कतौ नहीं देखली। तो सोचलिए कि आब जाइ छी पुलिस स्टेशन, पुलिस स्टेशन जाकर हम रिपोर्ट लिखेबै ताकि पुलिसो सब खोजे में मदद करे, मदद करे हमर। अगर ओ शादी दोसर कर लेथिन तो फिर हमर दुनू माय बेटा के की होते हो बाबू? ओ केना कऽ लेतै? जते तू बुझि रहल छी से ओ कऽ लेतै शादी? एते जबरदस्ती छै की? आँय, हम सब छोड़ि देबै एकरा? ई तामस में इंसान कुछ से कुछ कर जाए आ से ओकरा माथा में पता नहीं की भेल छै नहीं भेल छै। हरदम लड़ाई, हरदम झगड़ा, हरदम मन मोटाप। आ जब बात शादी तक पहुंच गेलै तो हमर मन बहुते घबराया। तऽ मोन केना ने घबरेतौ? जीवन के सवाल छौ। आँय, से ओ केना कऽ लेतै? आँय? बाबू, जाइ छी हम पुलिस स्टेशन, जाइ छी रिपोर्ट लिखेबै। ई नहीं होय कि देर भऽ जाए, चलै छी। ठीक छै, जा के लिखा दी आ तब ओकरा पता चलतै। चलै छी, कुछ होतै तऽ हम फोन करबै। चल बेटा। ठीक छै। बाप रे बाप, केहन समय भऽ गेलै आ से धिया पुता राति मे आ दोसर शादी कऽ रहल छै। हेलो। हेलो ड्राइवर यार, कहाँ हो तुम? सर, पेट्रोल लेने के लिए आए ना, वही पेट्रोल पंप खोज रहे हैं। अरे जल्दी आओ, रोड पे गाड़ी खड़ा कर दिए हो तुम, जो है सो पेट्रोल लाने के लिए चले गए। जल्दी आओ। आ रहे हैं सर, आ रहे हैं। कितना टाइम लगा रहे हो? आ रहे हो, आ रहे हो बोल रहे हो, अभी तक नहीं आए। 1 घंटा से मैं वहाँ पे बैठा हूँ। हैं? आ रहा हूँ, आ रहा हूँ सर। ठीक है, तुम जल्दी आओ, रखते हैं फोन। साला दिमाग खराब हो गया, अभी तक नहीं। हाँ हाँ तो हाँ हाँ तो ये माला बाग। अरे हाथ हटाओ। हे भगवान, ये की दुल्हन शादियों कर लिया? आखिर की है साहब? अरे काहे नहीं करेंगे, काहे नहीं करेंगे? ज्यादा चिल्लाओ मत। कहना नहीं चिल्लाओ। हाँ, हमर जिंदगी बर्बाद करो, हमर बाजू के हक ना है, हमर बाजू के हक। आखिर शादी आप कर ला के लिए आए? बाबू, तू दो चल शादी कर लेला तो अपना नया बेटा के की हेतै? अरे तुम दोनों जानो, उसका भागीदारी हम नहीं है। हम दूसरा शादी किए, मेरा मन था दूसरा शादी करने का, इसीलिए किए। अगर दूसरा शादी कर ले लो ना तो लिया अपने हाथ से गला दबा के मर दोनों मां बेटा के मार दिया। अरे मार देंगे, ठीक है ना? ज्यादा मुंह खोलेगी तो मार देंगे। अरे कहाँ से आ गया है दिमाग खराब करने के लिए? हटो। देखो भाई, अहाँ के हाथ जोड़े छी, अहाँ चल जाओ, नहीं रहो एकरा साथे। किया कि आदमी पहले से शादीशुदा है, जकरा पास पहले से बीवी हो, बच्चा हो, ओकरा साथे अहाँ कहियो खुश रहबै? हमर जिंदगी बर्बाद नहीं करू। ए, तुम इसको कुछ नहीं बोलोगी, भागो साला यहाँ से। अरे कोना नहीं कहिए, कोना नहीं कहिए। अरे हमरा पर नहीं तो कम से कम अपन बेटा पर तो तरस खा, एकर मुंह तो देखियो। आय, बाप के रहे तो ये भी हिट्टू घटा पर जेका जिंदगी बीते ते निक लागत अहाँके? बाबू, कते कठोल भगला तू, कते कठोल भगला। ई नीक नहीं केला, दो चल बियाह कर लेला तू, नीक नहीं केला। अहाँके सामने हाथ जोड़े छी, हाथ जोड़े छी, कहियो एकरा चल जाइला, चलू घर। ऐसे तू नहीं मानेगी। अरे हटो। भैया देखो, चलो, छोड़ दो एकरा, चलो। चलो, भागो यहाँ से, भागो, चलो। अरे बोल रहा हूँ ना, जाओ यहाँ से, नहीं तो हाथ उठाने पे मजबूर मत करो। चलो। कहाँ जेबै? अरे जहाँ मन होता है वहाँ जाओ, तुमको नहीं जानते हैं। साला दिमाग खराब करने के लिए आ गया। कितना अच्छा शुभ शुभ के शादी किए और बीच में आ गया टांग अड़ाने के लिए। साला दिमाग खराब कर दिया। कहलियै ओ सब के छलियै, कथी कथी बजै? अरे कोई नहीं, पागल था वो दोनों, ठीक है ना? मैं अब किए थे अपना सबके बाबू तो चल बियाह कर लेलको, अब केना लेबै अपना सब? की ओकरा बुझाइ छै कि हम ओकरा घर से निकल जेबै? कखनो नहि। अरे जते अत्याचार करे के करत दही, ओकर हर अत्याचार हम सहबै, हर अत्याचार। मिथिला के नारी एक बार जकरा नाम के मांग में सिंदूर भरि लै छै ना, पूरा जीवन ओकरे नाम से गुजार दै छै, ओकरे नाम से। हम तो वही घर से कखनो नहि निकलबै, कखनो नहि, भले मरि किया नहि जियो, लेकिन अपन पूरा जीवन हम वएह घर में बितेबै, वएह घर में। ओए घर में, ओए हेलो हेलो, ओए घर में क्या ओए सुन रहा है? यौ देखियो ना, आंगन में क्यों आवाज दे रहल है, उठियो ना। के आवाज दे रहल छै? अरे आओ अंदर के। कौन है यार, डिस्टर्ब करने के लिए आ गया? कौन है यार? अरे बीवी बच्चे रहते हैं, दूसरा शादी किया रे, चल सामने चल बैठ। सिपाही जी अहाँ, लेकिन हमरा ऊपर कंप्लेन के करबेल के हन? अरे तुम्हारी पहली पत्नी तुम्हारे ऊपर एफआईआर करवाई है, चल बैठ। ओ बैठ हमर गई। पहली पत्नी हमरा ऊपर कंप्लेन करबेल के हन? हे भगवान, हमार घर वाला के पुलिस पकड़ के ल जाई। सिपाही जी, सिपाही जी, हमर घर वाला के छोड़ दियो, छोड़ दियो हमर घर वाला के। ओ, तुम ही है। अरे तुम्हें शर्म नहीं आती है? शादीशुदा मर्द से तुम शादी किए? चल, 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 बैठ। सिपाही जी, हम प्यार करी छलिए आ वो हमरा से प्यार करी, ओ, वही लागी दुनू आदमी प्यार करती शादी है। कर लेलिए। चलो, सब भूत उतारते हैं प्यार से तुम्हारे। थाने नहीं, चलो। सिपाही जी, अरे बैठ। सिपाही जी, बैठ गाड़ी पे। सिपाही जी, घर लगी छी, हटे गई, घर हटे लगी गई। छी, हमर घर वाला के छोड़ दिया सिपाही जी। भागे की गई छोड़ मारी? दिया हमर अरे घर बैठ वाला गई। के सिपाही चलो जी। यहाँ से। सिपाही जी, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट रुक जा बस। अरे अखनो अहाँ अपन इरादा बदलू ना, बदलू। हम सिपाही जी के कहबै अहाँ के छोड़ देथिन, बस अहाँ खाली अपन मन बदलू। अरे अपना सबके परिवार पहिले जकाँ भऽ जेतै, पहिले जकाँ। हम कखनो अपन इरादा नहीं बदल सकै छी। आज जेल होई, कल बेल होई, आ फिर परसों वह खेल होई। अरे केहन बात करै छी अहाँ, केहन बात करै छी? कैला सबके जिंदगी बर्बाद करे पर तुलल छी अहाँ। अरे पैसा पर में सब बिकै छै। अखनिये हमरा थाना लऽ जेथिन आ कुछ देर के बाद हम थाना से बाहर आबि जेबै। अहाँ के जे ई माथा में घमंड ये ना, खा जायत कहियो, खा जायत। चुप रह, नहीं तो उतर के अभी पीटने लगूंगा ए, तुम्हें। शांत रहो यहाँ, ठीक है ना? चल थाने तू पहले। अहाँ टेंशन नहीं लाब, बहुत जल्दी हम वापस आबि रहल छी। जहदी सिपाही जब पकड़ के लो गेले ना, जब थाना पर मारते ना, तकर बाद पता चलते एकरा। कतबो समझलिए, हमर कोनो भी बात के ओकरा पर कोई फर्के नहीं पड़े छै, कोई फर्के नहीं पड़े छै। गई तोरा लगे हम डरा जबाई, हमर सिया के पठा देलिया जेल त आय। कभी भी नहीं डराय वाला छी। हमर घर त हमर है, अपना भाई के हम फोन करी छी, हमर घर वाला के छोड़ा देती हमर भाई, आ तू हमरा धमकी धरबे छी, हमरा सिया के धमकी? कभी भी नहीं डराय वाला छी हम। तू तो तोर मुंह बंदे रख। तू मुंह बंद कर ना, हम क्या बंद करबी गई? सिया के लो जो ना, तू निकल ना घर से, हमरा घर से निकल, जो ना, की तू कर छी, निकल की कर ना। छी तू? तू अपन बेटा के लके निकाल, तू निकाल। हमरा घर में से चल गोरी, हमर घर से हमर तू भा भा छोड़ हमर बेटा के, छोड़। हम भगवती साउथिन, छोड़ हमर बेटा के। तू छी, तो छी। मार देबै हम। साउथिन कहि के हां के सौती, हमरा सौती छाती पर दाल दर रहले। हां, छाती पर कान दर। कान बन के लगा साउथिन तू हमर, हमर सिया के चल अपनी आले सिया प्यार कल को, बियाह कल को, हमरा अकेला से सिया के नहीं समझा समझा सकली हैं? तू कतबो कुछ कह ले, लेकिन हमर से है तो हमरे रहते, तू और कहियो ना होय वाला हो। हो गेलै या होती की हो गेलै। शर्म कर कनको, तोरा रहे तो माथा ना तो यह दू तीन लड़का से शादी करबे नहीं करते तू, करबे नहीं प्यार करते। ना कुछ नहीं देखे दूती, तोरा लागे दूती होते, मगर हमरा लागे हमर प्यार है, हमर सिया है, बुझली? तोरा जते कुछ करे के हो कर ले, लेकिन हमर बेटा के पापा है ना, एकरे रहते हमर। छोड़ दल का कभी भी नहीं हो सकी हम। छोड़ ना मैं, छोड़ ना। एक दिन हेतै ना, कुटी काटा लो के ओकरा गले में कुटी कुटी छाल के काटि देबै। नहीं है, कुछ नहीं करबी तू। हेलो भैया, पहुनवा गेलो थाना, कनियो का थाना से छोड़ा दो त जल्दी छोड़ा दो, पकड़ के ल गेलिया ला। ठीक छै, छोड़ा दो, अबै हौ, टेंशन नहीं लिया। टेंशन नहीं ले, तोरा तो हम मार देबो एक दिन। कनी मार के देखी रे, मार के देखी। देखबी तू? हाँ देखबे, देखो रे बेटा, बच्चा छोड़ा। मार देबै हम तो। हमर बेटा से तू दूर रह, सब दिन दूर रह हमर बेटा से। दूर हम रहबै कि हमरा से दूर होबे सब? हमर साई के तो हम ले ले, अब चाची बेटा के मार दिए। कैला नहीं मारते? हमरा से मोन लगत तो हाँ, गाय देबो। घर वाला तू ल लेबे, लेकिन देखी सोना सन के बेटा के मार देबे ना। जे हमरा नहीं होती कोनो ऐसे नीक होतै, ओकरा धमकी देबी चोय बच्चा लागी भगो की। तोला हमले बाप नीक लगलो? आय ऐसे बलिया हमला से बियाह कऽ ले के। चुप, एकदम चुप। एहन फालतू फालतू बात तो नहीं बात, हमरा तो कुछ नहीं पूरा है। हम की करू, की होतै नहि होतै केना हमर दिन दुनिया कटत अपना बचिया के कते धूमधाम सब शादी केने छल खुशी से से नमहनमा हमर धोखाबाज निकलि गेल एहन हम बुझै नहि छलहुँ से धोखाबाज करत हमरा दाइ तऽ चौरा पट्टी वाली कनिया के बाबू छथिन या कुटुम की भेल कनिया कहली और सब बढ़िया छन ना की बढ़िया रहब तते मन के दुखी बात भेल आ से नहि के से तऽ ठीके कहै छथिन कि जाहि औरत के नीक पति मिलै छै तऽ ओकर जीवन स्वर्ग में कटै छै आ जाहि औरत के पति खराब मिल जाइ छै तऽ ओकर जीवन नर्क भऽ जाइ छै आ सएह हाल छनि हिनकर बेटी के कहाँ कतऽ से ओहि मौगी से बियाह कऽ के लऽ एलै आ तते हिनकर बेटी आ नाति के ओ दुख दै छै से पूछथिन मत अरे की जरूरी छलै ओकरा दोसर बियाह करे के हालांकि एते सुंदर पत्नी बच्चा छलै आ तैयो जाके जे छै बेशरम छै जे दोसर बियाह कऽ के लऽ एलै सहिए कहै छियै कनिया पहुन माँ हमरा बेटीके दुख दिया रहल यऽ हैं से कखनो हम हुआ देबै हमहूँ छोड़ै वाला नहि छियै पहुनमा के बेचते बेचते ने हम कऽ देलहुँ तऽ फेर कथी लए से देख लेबै अहाँ ठीक छनि जाथिन कहै छै जेहने शिक्षा करतै ओहने दशा पेतै आँय कहू तऽ एते सुन्दर घर बसल आ से जे छै अपने घर के उजाड़ के दोसर घर बसेलक हन तोरा कोनो अधिकार नहीं छौ एहि घर में रह के आप बुझली कि नहीं तू की सोचली रे ओकरा थाना फोन करके पुलिस से पकड़ा देबे तऽ भरि जिंदगी जेल में रहते ये हरगिज नहीं भऽ सको रे सब पैसा के कमा ले पैसा के देखली ना पैसा फेंकलिए तुरंत बाहर आबि गेलिए जेल में बंद करने छल गा बाबू बाबू हमरा माय बेटा के कतऽ भगाबै छै अगर घर से भगा देबै तऽ कतऽ जेबै हम दुनू माय बेटा अरे कतौ जो ऐसे हमरा कोई मतलब नहीं छै भीख मांग रोड पर ने आ बेटा आ तू तो कान सुन खोल के सुन ले अब हमरा ऊपर तोहर कोई अधिकार नहीं चलतो चल निकल चल निकल कह रहल छौ तो सुनाई नहीं दे हम हैं? ए पाहुन रुक जाओ सीधा हाथ काट दे की बुझ रहल छै यौ एना के हम अपना बेटी के धूमधाम से नहि शादी केलियै हन मारे ला हम केलियै हन अहूँ आबि गेलो आब ने बढ़िया केलो जे आबि गेलो लऽ जाओ अपना बेटी के अगर अपना बेटी के जिंदा देखे ला चाहे छी तो हमरा दरवाजा पर से लऽ जाओ जकरा अहाँ अनलियै तकरा घर से निकलबा देब की बुझ रहल छियै यौ अहाँ हैं देख ले छी अहूँ के कते पावर यऽ ओकरा अरे उ एक मिनट के लेल अगर बाहर जेतै ने के तऽ हम निकलबै? लाश बिछा देबै लाश हाँ? ओहिसँ पहिले अहाँके लाश बिछा देब की बुझ रहल छियै यौ हैं कहि रहल छी अपना बेटी के लऽ जाओ लऽ जाओ अपना बेटी के ओकरा निकाल दब घर से हाय निकाल घर से ए बंठावा की बुझै छी? हाथ ने देने भीड़ नहीं लगी थी हमरा जिंदा बेटी जला के। दूं से सोच लिए हम निकले छी निकलती हमर सौतीन अगर ना हम निकले छी कहै छी अरे निकाल ई कथी सोचे अरे रुको अरे ठीक है तो कहैया हैं कौन खराब बात कहैया अहाँ के हैं अरे पहिल के पत्नी होते हुए भी अहाँ दोसर बियाह कऽ के लऽ लिए हैं अहाँ के शर्म नहीं होइया गांव घर के लोग अहाँ के नहीं किछु कहि रहल तऽ अहाँ जे छै एकदम बुझाइ छै जेना उछाल मार रहली हँ आँय कहू तऽ अरे अपन मुंह बंद राखू हमर घर के मैटर छै हम समझबे ओ तऽ हम अपन मुंह बंद रखिए अगर गांव घर में केकरो कोई समझेतै ना केकरो बुझेतै ना तऽ काटि कऽ मरि जेतै जे छै आँय अरे जाइ छी अहाँ घर में अहाँ घर में जाइ छी उनके मारे ले अरे हमरा घर में की होइ छै की करै छी हम अपना घर में की आबि जाइ छी अहाँ सब अरे अहाँ हमरा घर में जायब किया कियाकि अहाँ के घर जकाँ हमरा थोड़े ना घर में डरामा होइया आँय ए मुंह बंद करके राखू सीधा मुंह बंद चलि करके राखू चलि जाउ। से कहि दै छी देख तू एगो औरत छै बुझली कि नहि आ जे सिंदूर पर तू ई गुमान कर रहल है ना गुमान नहि ई करू। सिंदूर केकरो पहिले से और छै बुझली कि हमर ना भऽ गेलै आब केहन दया बेशर्मी छलै छथिन। तहिया तेकर शादीशुदा एगो बेटा छै अरे तोरा शरम नहीं एलो ए कथी के शरम कथी के शरम आँय? अरे बात ई नहीं है बहुत बेर हम एकरा समझेलिए कि हमर बात अहाँ मानल करू मानल करू लेकिन ई ई तऽ हमरा ऊपर शासन चलबै छलै कथी शासन से मारै छलै यौ अहाँके हैं? अरे अहाँके बेटी कम नहीं है अरे एगो भी काम कहै छलै अगर एक गिलास पानि कहै छलै लाबै लए ने तऽ कहै छलै हमरा बुते नहि हैत हमरा प्यार में दर्द करैया अपने से लऽ लिअ यौ तऽ कोन पति पत्नी में झगड़ा होइ छै छोटा मोटा कोन पति पत्नी में नहि होइ छै एहिके मतलब कि जाके दोसर बियाह कऽ के लऽ एतै दोसर की बियाह हम अपना मर्जी से नहीं केलिए बियाह एकरे मर्जी से केलिए कियाकि वएह कहै छलै कि जाओ ना दोसर ताकि लिए ना दोसर ताकि लिए ना अगर आइ हम दोसर लऽ के लिए तऽ ओकरा की भऽ गेलै अरे देखे में खराब छै एकरा पास गुण नहि छै ई अपाहिज छै अहाँ के घर के काम काज नहि करै छै कहै छै कि नया नवतार कनिया रहै छै तऽ बड मीठ लागै छै आ जब वएह कनिया पुरान भऽ जाइ छै तऽ तीत भऽ जाइ छै आ तहिना जे छै अखन एकरा से जननी बियाह घूर कऽ के लेलियै हन तऽ ई अहाँके बड मीठ लागैया और एक समय बहुत जल्द आबे वाला या जे ई अहाँके छोड़ि कऽ चलि जायत तहन अहाँके पता चलत। अरे हमेशा ई मीठ लगते आ हमेशा लगबे करते। से देख लेबै नमहान नहीं हम पेड़ तक वहां से तो पेड़ तक लग जेल में हाई कोर्ट तक आके पेड़ देब छोड़ब नहीं जमीन बेच के लगा देब हाथ पीछे से देख लेबै अहाँ। अहाँ चिंता कथी लए की करी? दाय चिंता तू नहीं को। भगवान अहाँके सोना सनक बेटा देने है एकरे जे छै अहाँ आब एकरे मुँह देखू आ नीक से पोसू पालू पढ़ाउ लिखाउ। अरे भविष्य में के देखल के है यह बेटा अहाँके अहाँके नाम रोशन करत हैं। ताहि चलते जे छै बौआ पर ध्यान दिअ आ छोड़ि दिअ ओकरा सबके आ घर से जायब कतऽ नीक से बनाओ खाओ पीऊ आ ओकरा जे छै जे मर्जी छै करे दिअ मुँह नहि लगाओ बाकी बात बाकी हमसब छी ने अहाँ चिंता नहि करू। ठीक छै दीदी अगर ई सब कहै छथिन तऽ भले घर के नौकरानी किया नहि होय नौकरानी बनि कऽ रहबै। अरे बुझबै कि हमर पति चाहिए नहीं हमरा खातिर हमर पति मरि गेल त्याग देबै हम त्याग देबै। ठीक छै जाओ हम चलै छी जाओ। टेंशन नहीं ले सब चीज के अथी होइ छै खुद ओकरा अपने अथी हेतै अशेष होतै एहन धोखा बात देतै आ तब ओकरा पता चलतै। टेंशन तोरा लैके नहीं छौ सरिया के खाना बना आ खो सरिया के एते अथी करबही तो बेटा की हेतौ से सही बात कहू ने हैं? अब चल बाबू जब ओहने भऽ गेलै तऽ ओकरा छोड़ि दी ओकरा पाछा जते जेबै तते हन गंजने करतौ ताहि दुआरे ओकर मोह माया आब तियाग खाना पीना बना हमरा भूख लागल यऽ। ठीक छै बेटा ठीक छै तू छै ने रे हमरा साथ तोरे मुँह देख कऽ हम जी ले तोरे मुँह देख कऽ। ठीक छै खाना सब बना ले हम जाइ छियौ कनि। ठीक छै। माल जाल के कनि देखऽ पड़तै बाहरे तारे में किसानी सब। ठीक छै चल। जो माँ जो जो खाना पीना बना भूख लागल है जो। हमर बेटा के भूख लागल है ना जाइ छी नीक से खाना पीना बना कऽ अपन बेटा के हम खुएबै। बोले डार्लिंग जो हुआ सो हुआ जाओ ना खाना पीना तो बना लो। डार्लिंग मेरा मन नहीं करता है खाना पीना बनाने के लिए अब बना के ले ले, ले आओ ना। कैसी बातें कर रही हो कैसी बातें कर रही हो अरे जब से आई हो तब से तो होटले से खाना मंगा के खा रहे हैं। मेरा डांट पीठी दुखाता है बहुत डालने जगह मुझ पर गया है। दूर रे भाई जो सुत सुत जाओ ना जब बना भी लो खाना ना। बनाने के रोल था डांट पीठी दुखता है डांट पीठी दुखता है। जाओ ना बना लूगा ना केना बोलत रही छी अहाँ। जाओ जल्दी बना के तो लाओ। और दिमाग खराब कर दिया है। खाना कभी भी जो है ना बनाने का नाम लेते हैं तो बोलता है कि जाओ ना बना लो नहीं तो होटल से मंगा लो। अरे होटल से मंगाते मंगाते पूरा पैसा खत्म हो चुका है अब कितना होटल से मंगाएंगे। जाओ ना जल्दी के बकवास करी छी। तुम तो अपना मुंह बंद रखो मुंह बंद रखो। हाँ मुंह बंद रख दी जाओ। नहीं खाएंगे भूखे रहेंगे आज। हमरा अपने भूख लागल है जाओ ना। ठीक है तुम आराम करो मैं बाहर बैठता हूँ। हाँ जाओ। खाना बन गेला? हाँ रे बेटा बन गेले। दे कथी सब बनेली गे? दालि भात आ चोखा। दालि भात चोखा? आलू के चोखा। ए, ए, तब हमर फेवरेट खाना बने लागे तू तो। हाँ फेवरेट हो ना तोहर? हाँ। तें दुआरे तो बनेलिए हन। हमर बेटा के दालि भात आलू के चोखा बड़ पसंद भरि पेट के खाइत रहै ही। हाँ, दे, दे। हाँ। ए, ले। जे जे खाय के मन होत से से तू हमरा कहैत रहिया से से हम बना के देब। हाँ। अल्लाह। दे। आराम से बैठ के कहिए, ओए, भरि ओए। पेट खो। अब कते कहाँ जाइ सुंदर छी? बनेली गे। हम चौकी नंग बैठ के खाइ छियौ। अरे खो न तै। नहीं, हम त नहीं बैठ के कहबो। अबे भात उगा ले छौ, झाँप दी। रे चुनालाल। ना, हम त नहीं कहबो, चौकी नंग बैठ के खाइ छियौ। देखी त। अरे दाल भात चोखा खाएंगे, प्रभु के गुण गाएंगे, ठीक है? ओए, ओए। ना, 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 ना। आहा, कते सुंदर बनेलकै हमर माय, गम गम कऽ लै छै। हमरा बुझाइ धनियो पत्ता देने छै दालिमे। हँ। हे भगवान, हमरा बुझाइ है हमर बाबू भुखले है, कियाकि ओ मौगी तऽ बनेबे नहि केलकै खाना, तऽ हमर बाबू कखन खेतै? भुखले हेतै। आ हम एतऽ खेबै आ बाबू भूखल रहतै, नीक नहि लगतै। एना करै छियै, ई खाना बाबूके खिया दै छियै। हँ, ठीक रहतै। बाबू, कहलिया कि दालि भात चोखा छै, खा ले ने तू। हम बुझै छियै तू भुखले छह, आ केना नहि रहबक भूखल? जे मौगीके बियाहके अनला है, ओ तऽ खाना बनेबे नहि केलकै, तऽ तू तऽ भुखले हेबाक ने। बाबू, हमर माय तोला कते ख्याल राखै छलऽ, टाइम टेबुल खाना पीना बना के दै छलऽ, तोला खुआबै छलऽ, कपड़ा लत्ता खींच दै छलऽ, तोला सेवा कऽ लै छलऽ। आ तू जे मौगीके बियाहके अनला हकन, ओ तोला एको रत्ती ख्याल राखैए? आँय, खानो बना कऽ तोला देलकऽ? आइ देखक, तू अखन भूखल छह। आ हमर माय देखक, कते सुन्दर दालि भात आलूके चोखा बनेलकै। आ तब तू एना किया केलक बाबू हो? हमरा मायके छोड़िके आ तू दोसर मौगीसँ बियाह कऽ लेलहक, किया केलक? खाइ ओ सब बात चल। कहलियै कि खा ले ने बाबू, कनिका खा ले ने। तू भूखले रहबक तऽ हमरा नहि नीक लगतै, नहि नीक लगतै। तेँ कहै छियै, तू खा ले कनि। की भेला? कतऽ ओ? हम बुझि गेलियै, बुझि गेलियै। हमरा मायके दुआरे एलक ने कोनामे खाइ लए। हँ, बैठ बैठ, खाइ छी। ले ले बाबू, हमरा हाथ से खा ले। कते नीक लागै छै बाबू। सब गोटा इकट्ठा रहै छलियै तऽ तू हमरा अपना हाथसँ खिबै छलक। जहियासँ माय जे झगड़ा लड़ाइ केलक, तहियासँ तू हमरा टोकबो नहि करै छह। खा ने बाबू। अरे बेटा, कनि भात लऽ लेना। अच्छा, छौड़ा कहाँ छै? खा। हमर बाबुओ खाए, हमहूँ खाइ छियै। हल्ला नहीं करना। हल्ला नहीं करिए, ठीक है, हल्ला नहीं करबै। मायके हाथ से खाना नीक लागे है ने? कहलियो ने, नहीं बाज ना, चुप न। ने बात बे। चुनाव के साथे अपने खाना खाइ छै। मिल पापा। हमरा से तऽ ना सही, कम से कम बेटा से तऽ लगाव छै। हाँ, भात दऽ अबी के नहि, हमरा देख कऽ कहूँ उठि जेतै। खाइ दै छी। सबसे प्यारा कौन है? मिल पापा। भूख भी बहुत जोर से लग गया। अभी तक होटल से खाना नहीं लेके आया, किधर रह गया? बाप रे बाप, पेट ने तो चूहा कूदता है हमको। क्या हुआ? होटल से खाना नहीं लाया। अच्छा, तुमको खाना होटल से लाके देंगे हैं? अरे पागल, बाहर जाके देखो मेरी पहली पत्नी को, कितना अच्छा खाना बना के अपने बच्चे को खिलाई है और झाड़ू मारी है, बर्तन वासन सब जितना काम है सारा कर लिया है, और तुम हो घर में सोई हुई हो। सीखो, कुछ सीखो उससे जाके। ओकर तऽ नाम नहि लू से कहि दै छी, नहि तऽ हमरा से बुरा क्यों नहि होइत। आ जकर तऽ नाम लऽ के घुमै छी, तकरा लऽ जाउ ने। हाँ, भौंकी हो। अरे ठीक है, ठीक है, लो ये कपड़ा साफ कर दो। हमरा ओते नहीं होती कपड़ा उपड़ा साफ करे लगे। आ जकरा नाम लऽ के जे घुमै छी ने, तकरा कोई साफ करे के लागी। कहाँ दिना ने छी कपड़ा साफ करे लागी। हो कहै छी कि नहीं, नौकरानी नहीं हम अरे आई छी बने साला। लागी। ओई, इससे अच्छा तो मेरी हो पहली गया। ही पत्नी थी। तो जाने पहली पत्नी लड़ रही है। इससे हमारा शादी- लके लाबी छे। इससे शादी करके फंस गए। इसको तो कुछ भी नहीं आता है, हरदम सोई रहती है। गोबर का चोत है, गोबर चोत है ये। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। ने बुझी, तू एतऽ आबि के कप कपड़ा केकल कपड़ा खींचे छी? बाबू रे, तोहर पप्पा के कपड़ा छौ। पप्पा के? अरे चली के पप्पा के कपड़ा खींचे छी तू? ओए ओए आब तऽ हम समझ गेलियै आब तऽ तोरा टोका चाली भऽ गेलो ने गे एहन कोनो बात नहि छै की किया नहि छै एहन कोनो बात आँय ओहि दुआरे हँ भले तोहर बाबू हमरा पर कतबो जुलुम करथिन हमरा साथे कतबो जुलुम करथिन हमरा वैसा नहि मतलब यऽ लेकिन हमर जे कर्तव्य है जे पत्नी धर्म छै ओ तऽ निभेबै ने बस अपन कर्तव्य हम करि रहल छी ओ तू अपन कर्तव्य कर रहल छी ना कहलियो माय गे हाँ बेटा पापा जब बाजी लगते तोला छै तऽ तू बाजबी ना पता नहीं ओ दिन कहिया अयतै बहुत जल्दी एते बहुत जल्दी हम बुझै छियै सबटा गप अच्छा चलै छियौ कतऽ जाइ छी खाना खाय लए हाँ नहि खेने छी जाइ छी कनि खा ओ, लेब जो खाना खा ले अच्छा ठीक छै हम एते ले यौ रहब कपड़ा देखैत रह बाबूजी के कपड़ा गिरो नहि ठीक छौ हाँ देखैत रह केकर मुँह देख लै छियै भोरे भोरे समझमे नहि आबै। कपड़ा खिंचा गेले नाम नाम चुनालाल बाकी कपड़ा खिंचा ई कपड़ा के धोलके हन ई कपड़ा ई कपड़ा हमर माय धुलक तोहर मम्मी धोलको हाँ देखक बाबू हमर माय तोरा कते ख्याल राखै छौ हल हमेशा पूछैत रहै छै बौआ बाबू खेलको कि नहि खेलको आँय आइ देखक तोहर कपड़ा ओ जकरा तू बियाह के आनलक ओ तोहर कपड़ा फेंक देलक आ हमर माय छलै जे उठा के छलफमे बोलि के आ हैया कपड़ा खींच के आ सुखै लए दऽ देलकै आँय आ तू केहन कठोर भऽ गेलह हमरा माय दी छै एको बेर ध्यानो नहि दै छह तकबो नहि कऽ लै छह आँय केहन भऽ गेलक हमर माय हे भगवान की करू कुछ समझमे नहि अबैया सही कहै छै जे हमर पहिले पत्नी यऽ ओ कतेक ख्याल रखै छै हमरा और जकरा बियाह कऽ के आनलियै दोसर ओकरा तऽ कोनो परवाहे नहि छै हमरा बारेमे बुझ काम काज के चक्कर में खानो नहीं खेलो हन हम बाद बाकी काम होते रहते पहले बैठ के खाना खा ले छी कियाकि देह हमर फक फक करे लगा नहीं खाइ छी तऽ बुझ पानि तऽ लेबे नहीं केलिए जाके गेल पानि लऽ अबै छी कियाकि पानि बिना हम खायब तऽ हमरा गहरा लागि जायत मरि जायब गरा से कहियो हम बहुत जोर से भूख भी लगा है ये किसका खाना है किसी का रहो मुझसे खाना है जल्दी जल्दी खा लेती हूँ बहुत भी खाली चाय ले ले अरे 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 ई की हम बड़ चतुरी भऽ के आबि कऽ बैठ के खाय लगले आँय काल्हि धरि जे परसि के देखली धएल है तोरा खाय लगले तू बैठ कऽ तो खाओ ने खाओ ना हाँ कोरोना में घून देने होते में जब बना के अपन पेटे में नहीं खाय छियै आ बेसी काल्हि धरि भेल रहा है से कह दै छियै हम नहीं तो हमरा से बुरा क्यों नहीं होता अच्छा एक तो चोरी पर से सीना जोई हमरे काल्हि धरि खाय छै हमरे बात कहबे आँय कथी हमरे काल्हि धरि खाय छै तू हमरे बात कहबे उल्टा हम करनी छी हम काहे छियै घर के संभालू ना हम तू छी मालकिन और हम घर के नौकरनी गयप्पन बनाल त हम तोरा कहियो ना खाइ दऊ छोड़ छोड़ खाना खाना छोड़ तू बड़ भूख लगे ना बना के छिपा फेंक दे मुंह पर से सोच ले हमरा मुंह पर छिपा फेंक हाँ छिपा फेंक कर हाँ। देखा देखा तो करी फेंक कर गई तो नहीं सुनबी गए तो चली शरम तो कहीं ये ना जा गए गए हमरा से अरे हम रांग हम छोड़ दो चिकन ये छोड़ के घीच देलु तो फेंक आ आ फिर हमरा माय के की भेलै की भेलै हमरा माय के किया मारलिए अरे काहे इसको मारी हमने मार ले क्या करो दिमाग खराब है तुम्हारा हैं? दे छी हां दिमाग हमारा बापी पागल छी हम हो गेल आर कुछ सही में तुम पागल हो गई हो सही में अरे पछला के तू उठ छो कार आय अभी मीठगर लागी हो अब पहिने नहीं मीठगर लागी छल अरे ना। बात क्या है हाँ? क्यों मारी इनको बोलो ना खाना पीना बना के हम रखा लिया या अखन निकाल के धइले के हम खाना खाए असे आबि के बैठ के खाए लगला वाला करे त हमरा मारू के उल्टे कथी छै अगर के नौकरनी हम बुझक जब ई खाना बनेल के तो ओकर खाना तू किला खेली तू कथी क्या करी किया नहीं खावे किया नहीं खावे ये हमर घर है ना अरे हाँ? पागल हूँ खाना बनेल के तो वह ना खेता है हैं? आ तू तो अपना घर में जाके बेसी सुतल ओकर छी। पाँच लाख के नहीं उठ से कह दे छी मर्दाबा नहीं तो सोच लिए बहुते बुरा भ जतौ बजिया कथी बुरा भऽ जेतै? बे जे दिन बियाह करे के रहते दिन कहली नौकरनी है सबटा काम करके देतौ से कहली अरे पागल तो तू खाना बनेबी तब ना खेबी तू तो घर में सुतल छी हैं? सुत के हम नहीं खबे ओकर खाना हैं कहै छी कि ने बेसी बकचोदी करे मर्दाबा के तू ओकर पछला कुटबी ओकर पछला के आय अभी त बौ भ गेलौ त्या तैया बोनी रहा आय आई तू की बात दिमाग तो दिमाग तोर खराब हो हां दिमाग खराब है, पागल छी भ गेल बियाह कर दिन पागल भऽ गेल छी तऽ पागल हम सनकी छोड़ा देबो न तोरा गुस्सा हमर रे सन के छोड़ो वाला नहीं छियौ नहीं छियौ नहीं छियौ कान पकड़ के लटका दू से सोच लिया रे बा जते तोरा छोड़ने जाइ छी तते तोरा मन बढ़े हैं? मन बढ़े हमर मन बढ़ी के तोर मन बढ़ल बोके त क्या हैं जा, भाग हमरा नजर से दूर भाजो हमरा नजर से दूर भाजो हम रहू नहीं चाहे छी तोरा घर में उ त देखै छी हम केना रहै छी जाइ छी बाप रे बा रह घर में बो के धके रही है बो के हम रहबो घर में बो पता नहीं तन मुंह मुंह खाली कर ली तो मार देबो थोपी से हम ए मुंह थोपी से मारबी कन के मार के देखी मार के देखी पीछे पीछे नहीं गा दरू तो फेन कथी लागी हमरा मार छरा पर माला माला ना जा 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 कोकला बढ़िया भेलै चलि गेली चला के हम तऽ और भगवान से मनबै छलियै कि नीक भेलै चलि गेलै हँ नीक भेलै माय भागि गेलै ओ मौगी भागि गेलै बापके झूल के अब देखियो बाबू अपने आप ही तो तुला ठोकैया ठीक आब की ओने मुँह ताकै छा की मुँह ताकै छा अखन तू अकला ऊपर मुँह माया हेबे ह देखल ह तोला बोंगक पोता कहि के चलि गेला तोला चटकन लऽ के मारलक आ हमर माय आइ तलिक तोला मालबो केलक तोला गाइलो देलक एक लबाज उठाइयो के बजलक आ केहन छै बियाह करने नहि छला देखल से तऽ सही कहै मारि छै। पीट के तोला भागि गेला तू सही कहै छै हम बहुत बड़का गलती कऽ देलियै बहुत बड़का गलती कऽ देलियै जे तोरा मम्मी के एतेक बड़का तकलीफ और दुख देलियै अखन तो बाबू देल नहि भेलै जा माय छै माफी मांगि ले जा आ सही मायके कहै छै, टोक सही कहै छै सुनू ना सुनू ना माफ कऽ दिया हमरा माफ कऽ दिया रे मानै छी हम बहुत बड़का अपराधी छी बहुत बड़का अपराधी छी लेकिन अहूँ तऽ हमर पत्नी छी ने आओर पत्नी धर्म तऽ वएह कहै छै कि पतिके हरेक बात मानबाक चाही हमरा कोनो बात माने के यऽ बहुत मान लियै हम बहुत बर्दाश्त के लिए लेकिन नहि कोन फायदा कोई फायदा नहीं अरे हम अहाँके दर्द समझ सकै छी अहाँके बहुत तकलीफ देलियै लेकिन पता नहि हमरा दिमागमे की चलै छल कुछ समझमे नहि आयल बहुत बड़का गलती हम कऽ बैठलियै जे दोसर बियाह कऽ लेलियै अछैत पत्नीके रहिते हम दोसर बियाह कऽ लेलियै हमर दिमाग काज नहि करै छल ओहि समयमे हमर दिमाग काज नहि करै छल अगर अहाँ नहि मानब तऽ अहाँके हम पैर पकड़ै छी पैर पकड़ै छी हमर प्यार चुका ना हमरा पर पाप नहीं चढ़ा कियाकि पत्नी के जीवन बीते छै पति के चरण में और अहाँ जे हमर पैर छुबै हमरा ऊपर कते बड़का पाप लगते अहाँ से हम कहियो नाराज नहीं चलो हाँ जे गलती के लिए अहाँ वैसे हमरा पर दुख पहुँचल हमरा मन के ठेस पहुँचल लेकिन कहियो अहाँ से नफरत नहीं कर सकली हम कहियो नहीं तऽ माफ कऽ देलियै ने माफी माफ छै चलू आब हम अहाँके खुश राखब ए नाम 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 आब तऽ अमल बाबू मानि गेलै हमरा माय के ठोकला से कहली कि कनी जोरन ले ला आयल छलियै चौरापट्टी वाली दही पौरतियै अले तोली बहिनी अखन तऽ दूध में जोलन पलते छले आ तबियत टोकि देलकै आब दही पोलेतै